आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि तरह हमरा सब आजुक दिन इब्रानियों पोथी के 13 अध्याय के 9 पद में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब 13 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 25 पद धरि देखब। अर्थात एहि ठाम एहि बातक बताओल गेल अछि कि आखिरी उपदेश की अछि। आजुक दिन हमरा सब तहन 13 अध्याय के 9 पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे देखियौ। इब्रानियों पोथी 13 अध्याय तकर 9 पद। नाना प्रकारक नीक आर अनोखा सिद्धांतक चक्कर में नहि पड़ू। नीक ई अछि जे हमर मोन भोजन सँ नहि मुदा परमेश्वरक कृपा सँ बल पाबैक। भोजन संबंधी निदेश विधि के पालन करऽवला के लाभ नहि भेलनि। एहि बातक अहाँ देखलहुँ एहिठाम इब्रानियों पोथी 13 अध्याय के पद 9 में। ई तऽ बड़ अद्भुत अछि जे आजुक युग में किछु एहि तरहक विक्षुब्ध सम्प्रदाय विशेष प्रकारक भोजन करैत छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी आजुक दिन में। आब जतऽ धरि भोजनक बात अछि ओ दैहिक लेल अर्थात मनुख जाति के दैहिक लेल बड़ महत्वपूर्ण अछि। मुदा एहि बातक परमेश्वरक रिश्ता सँ किछु लेनाइ देनाइ नहि अछि। संत पौलुस लिखैत छथि, देखियौ पहिल कुरिन्थियों पोथी 8 अध्याय के 8 पद में ओ बाजि रहल छथि, लोजन हमरा परमेश्वरक लग नहि पहुँचाबैत अछि। दोसर गप में भोजन हमरा सभक परमेश्वरक लग में नहि पहुँचाबैत अछि। आ जँ हम नहि खायब तऽ हमर किछु हानि नहि, आ जँ खायब तऽ एहिसँ हमर किछु लाभ नहि। पहिल कुरिन्थियों पोथी 8 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। तेँ एहि तरहक समुदाय में नहि जायब जे भोजन आ रीति-विधिक आत्मिक कथा सँ जोड़ि कऽ देखैत छथि। आ ओ अहाँक महान मूर्ख संतक जकाँ लागत जे एहि तरहक गप करत। अर्थात ओ अहाँक एकटा मूर्ख संतक टोली में लऽ जा कऽ अहूँक मूर्ख बना देत। एहि संसार में अहाँक केओ किछु नहि बना सकैत छथि, मुदा ई काज परमेश्वरक वचन अहाँक जिंदगी में करताह, किएक तऽ ई बात हुनके वृत्तांत में संभव छनि। परमेश्वरक वचन अहाँक ओहि अध्याय में लऽ जायत, ओहि माध्यम में लऽ जायत, ओहि अनंत काल में लऽ जायत जतऽ परमेश्वरक वचन अछि, जतऽ परमेश्वरक विधा अछि आर जतऽ परमेश्वर अपन बातक सिखा कऽ अहाँक मजबूत कऽ रहल छथि। अर्थात वचन अहाँके मसीह के व्यक्तिगत जिंदगीक लग लऽ जाइत अछि आ पवित्र आत्मा मात्र ई काज कऽ सकैत छथि आ ओ एहि बातक अहाँके जिंदगीमे बड वास्तविक रूपे कऽ देताह। अब हमरा सब 10 पदक देखब। हमरा सभक आब एकटा एहन वेदी अछि जाहि पर खयबाक अधिकार ओहि लोकक नहि जे सब तम्बूक सेवा करैत छथि। इब्रानीक पोथी 13 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम दू बातक बीचमे विश्लेषण कयल गेल अछि। इसराइली जहन पुरना वाचामे और वेदी के काल में छलाह और अब जहन हो नवा नियमक के काल में छथि के तऽ इसराइली सब जिनका आब विश्वासीक संज्ञा देवल गेल छनि। आजुक विश्वासीके एकटा वेदी छनि, मुदा ओ सब प्रभुक भोजक मेजक ओ वेदी बुझैत छथि, मुदा वास्तवमे ओ ई नहि अछि। हमरा सभक लगमे वस्तुके बनावल वेदी नहि अछि आ नहि ओहि वेदीके कोनो स्थानीय पता अछि, मुदा हमरा सभक लगमे एकटा वेदी अछि और ओ वेदी स्वर्गमे अछि और ई नहि अनुग्रहके सिंहासन, ओ न्यायक वेदी छल। ओ हमरा सभक ओतऽ तिरस्कृत कऽ देने छथि, मुदा अखन ओहि बातक मसीहके शोणितसँ धोबल गेल अछि। हमरा सब आबि सकै छी और प्रभुक अनुग्रहमे उद्धार प्राप्त कऽ सकै छी। एहि बातक एहिठाम इब्रानियोक लेखक बड स्पष्टताके साथ गप करैत छथि आ बाजैत छथि। हम एहिठाम एकटा बात बाजि रहल छी जे मसीहके संगति कोनो मंडली वा सभा भवनमे नहि अछि। हम बहुत बरख धरि अपन सेवाके कालमे एहि कथाके सुनने छलहुँ हेँ। सभा भवनमे जाउ, हमरा सब किछु महत्वपूर्ण मसीही संगति करऽ जा रहल छी। नहि एम्हर नहि ओम्हर, हे हमर मित्रवर, नहि अहाँ ओतऽ समय बितायब और नहि ओतऽ बितायब, किएक तऽ मनोरंजन मसीहके लगमे अहाँके नहि लऽ जायत आ नहि अहाँ जा सकलहुँ हेँ। ओ मात्र एकटा स्थान अछि जतऽ अहाँ वास्तविक मसीही संगतिमे बैस सकलहुँ हेँ। ओ स्थान अछि प्रभुक लगमे, अर्थात परमेश्वरक वाचामे, अर्थात परमेश्वरक वचनमे, जे सकारात्मक कथाके अहाँके जिंदगीमे करैत छथि। ई तऽ परमेश्वरक वचन अछि जे अहाँके मसीहके सानिध्यमे अनैत अछि। अर्थात एहि कालमे जहन ई काज करनाइ आरम्भ कऽ दैत छी तहन मसीह अहाँके जिंदगीमे उजागर भऽ जाइत छथि आर अहाँके ओहि योग बना दैत छथि जे अहाँके यीशुके हुनक पूर्णतामे देख सकलहुँ हेँ आ तहन अहाँ नीक संगति और मसीहके अपनामे वास्तविक अवस्थामे देखब आर बुझब आर दोसर विश्वासी सभक संगे अहाँ आनन्द उठा सकै छी। हमर प्रभु बड अद्भुत छथि आ हुनका एम्हर ओम्हर कऽ के देखनाइ बड दुःखक गप अछि, किएक तऽ जिनक शोणित, किएक तऽ जाय पशुक शोणित महायाचक पाप बलिके लेल पवित्र स्थानमे लऽ जाइत अछि, हुनक देही छावनीके बाहर जरावल जाइत अछि। इब्रानियोक पोथी 13 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। लेखक एहिठाम पाप बलिक दिस इशारा कऽ रहल छथि आ जहन मसीह मुला तो एहि बातक बड स्पष्ट कऽ देने छलाह, किएक तऽ अहाँ बा हम पापी छी और मसीहके उद्धारक आवश्यकता अछि। यीशु हमर पापक उठा लेलखिन जाहिसँ ओ अहाँके एकटा नव जिंदगी बा नव स्वभाव दऽ सकैत। एहि दुआरे यीशु लोकक अपने शोणितक द्वारा पवित्र करबाक लेल नगरीके बाहरी फाटकक बाहर दुःख उठौलाह। एहि बातक अहाँ देख सकै छी इब्रानीक पोथी 13 अध्याय आ तकर 12 पदमे। मसीह यीशु नगरीके बाहर मोल छलाह, किएक ओतऽ पाप बलि छलाह, किएक तऽ पाप बलिके मन्दिरक बाहर लऽ जाकऽ नगरीके फाटकक बाहर जरावल गेल छलैक। एहि बातक ओ पूरा कयलथि, अर्थात एहि बातक जन व्यवस्थामे बताओल गेल छल ओहि बातक प्रभु यीशु मसीह अपन जिंदगीमे पूरा कऽ देलनि। मसीह यीशु हमरा सभक पाप बलि छलाह आर ओ हमरा सभक पापक लेल दाम चुकौने रहथि। आउ हुनक निंदा अपना ऊपर नेने छावनीके बाहर हुनका लग निकसि चली। एहि बातक अहाँ देख सकै छी इब्रानीक पोथी 13 अध्याय आ तकर 13 पदमे। एहिठाम लेखक इब्री विश्वासी सबसँ बाजि रहल छथि, मन्दिरक छोड़नाइ बुरा नहि माननाइ, अर्थात मन्दिरक छोड़ि कऽ अहाँके बुरा बनबाक जरूरत नहि, मुदा मन्दिरक दिस जेबाक जरूरत नहि अछि। एहि विधाके छोड़नाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि, किएक तऽ आब ई बात प्रभु परमेश्वर अर्थात हुनक एकलौता पुत्र मसीह यीशु पूर्ण कऽ देने छथि। आ जतेक बात व्यवस्थामे छल ओ व्यवस्थाके पूरा कऽ देने छथि। ओतेक महत्वपूर्ण बात अछि प्रभु यीशुके लगमे आबि गेनाइ। हमर मित्रवर, हमरा सभक यीशुके लग जयबाक आवश्यकता अछि। हमरा सब स्वर्गीय यरूशलेमोके दिस जा रहल छी। एहिठाम ओ वास्तविक लागि रहल अछि। एहि विषय पर हमरा लोकनि गप कऽ रहल छी कि मसीह यीशुमे यह एकटा महान आशा अछि। एहिठाम हमरा सब पृथकताक बड अलगावक ऊपर गप कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ हमरा सब किछु बातक लऽ कऽ अलग भऽ रहल छी। आब ई बात वास्तविकतामे अलगावक विषयमे एहिठाम संत पौलुस गप कऽ रहल छथि। एहिठाम संत पौलुस कहैत छथि जे ओ मसीहके लेल अलग कयल गेल छथि। ओ मसीहके लेल आ सुसमाचारक लेल अलग कयल गेल छलाह। ओ प्रभुके वचनक लेल अलग कयल गेल रहथि। वस्तुतः इब्रानी शब्दक अर्थ होइत सएह अछि जे किछु बातक पार कऽ गेल छलाह। अब्राहम इब्री कहाबैत छलाह, किएक तऽ ओ नदीके पारक आयल छलाह, किएक तऽ ओ अपन जिनगीके सार्वजनिक कथाक बड नीक बातक व्यक्त कयने छलाह। दोसर गपमे ओ अपन जिनगीमे सार्वजनिक बातक स्पष्टताके साथ अभिव्यक्त कयने छलाह। इजरायलीके धियापुताके लाल समुद्र पार कयल गेलाके बाद ओ सब दासत्वसँ मुक्त कयल गेल छलाह। ओ सब छोड़ावल गेल छलाह आ तकरा बाद एकटा नव जिनगी सम्भव भेल छलनि आ तकरा बाद हुनका सभक यरदन नदी पार करबाक रहनि, जाहिसँ ओ बाचाके भूमि पर रहि सकैत। ओ कनानक स्थान छल। ओ अपना एकटा अलग प्रकारक जिनगी छल जकर ओ खोजबीन कऽ रहल छलाह। हमरा सभक बिनु छावनिएके ओतऽ जेबाक अछि। इब्रीके विश्वासी सब मन्दिरमे गेनाइ और अपन पुरान विश्वासक नहि छोड़बाक लेल तैयार छलाह, किएक तऽ ओ सब जाय महासभाके विषयमे सदस्यताके विषयमे गप करैत छलाह, ओ सबटा बात अब संसारिक भऽ गेल रहैक, किएक तऽ एहि बातसँ अब आत्मिक जिनगीके कोनो लाभ नहि छलनि। ओ सब एहि बातक ठीकसँ नहि जानैत छलाह। ओ सभक रीति-विधिसँ आ मन्दिरसँ दूर होयबाक आवश्यकता रहनि आर मसीह यीशुक लग आबि कऽ जरूरत रहैक। दोसर गपमे हुनका सभक मसीह यीशुक लग अयबाक जरूरत रहनि आ इएह वास्तविक अलगाव छल आ इएह वास्तविक अलगाव उद्धारक हेतु छल। एहिठाम हमर कोनो स्थिर रहऽवला नगर नहि। ध्यान दियौक, एहिठाम हमर स्थिर रहऽवला कोनो नगर नहि, मुदा हम एकटा आबऽवला नगरीक खोजमे छी। इब्रानियोक पोथी 13 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम पुनः लेखक एहि बातक दोहरिया रहल छथि जे एहिठाम धरती पर किछु पक्का नहि अछि। एहि दुआरे हम हुनका द्वारा स्तुति रूपी बलि अर्थात ओहि ठोरक फल जे हुनक नामक स्वीकार करैत अछि परमेश्वरक लेल सर्वदा कालक लेल चढ़ावल करी। इब्रानियोक पोथी 13 अध्याय तकर 15 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। परमेश्वरक नेन्हा आजुक दिन याचक छथि आ ओ परमेश्वरक लगमे बलिदान आनि कऽ चढ़ाबैत छथि। विश्वासक लग 4 प्रकारक बलिदान अछि। दोसर गपमे विश्वासीक लगमे 4 प्रकारक बलिदान छनि जे हुनका करबाक छनि। पहिल बलिदान, अहाँ अपना आपके बलिदान चढ़ा सकै छी। रोमियो पोथी 12 अध्याय तकर 1 पद एहि बातक करैत अछि वा एहि बातक कहैत अछि, अहाँ देख सकलहुँ हेँ। केओ बाजने छथि, जहन केओ अपन किछु बातक सतमे प्रभुके चढ़ाबैत छथि तहन समस्त बातक ओ चढ़ा दैत छथि आ सब बात बड सामान्य भऽ जाइत अछि। दोसर बलिदान अछि, अहाँ प्रभुक अपन बटुआ चढ़ा सकै छी। जे किछु प्रभु अहाँके देने छथि ओहिमे सँ अहाँ प्रभुके दऽ सकलहुँ हेँ। देखियौक दोसर कुरिन्थियोक पोथी 8 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 5 पद धरि। आ जँ हुनका लगमे अहाँक बटुआ अछि तहन अहाँ ओहिमे सँ खर्च कऽ सकलहुँ हेँ आ प्रभुक लेल दऽ सकलहुँ हेँ आ तहन अहाँ हुनका लगमे एहि तरह जा सकै छी। तेसर बलिदान अछि, अहाँ स्तुति रूपी बलिदान हुनका चढ़ा सकै छी। हमरा सब एहि बातक एहि पदमे पाबै छी। तेँ हमरा सब स्तुति रूपी बलिदान ठोर पर आनि कऽ सर्वदा चढ़ावल करी। ई हमरा सभक ओहि बातक बलिदान होइत अछि जँ हमरा सब ठोरसँ हुनक स्तुति रूपी बलिदान चढ़ावल करी। दोसर गपमे हमरा लोकनि अहाँ देखि सकलहुँ हेँ कि एहि तरह तेसर बलिदान हमरा सब प्रभुके दऽ सकलहुँ हेँ। अब हमरा सब चारिम बलिदानक देखब। चारिम बलिदान अछि आ नीक काजक हुनका नीक काज रूपी बलिदान चढ़ा सकैत छी, जाहि बातक हमरा सब अगला पदमे पाबै छी। पढ़ियोक वचन 16 में एहि बातक अहूँ देख सकलहुँ हेँ, अर्थात इब्रानियों पोथी तकर 13 अध्याय आ तकर 16 पदके। मुदा हम भलाई करनाइ और उदारताके नहि बिसराबी, किएक तऽ परमेश्वर एहने बलिसँ प्रसन्न होइत छथि। आ जहन अहाँ फलक ओहि टोकराके बीमार और जरूरतमंद लोकक लऽ जाइत छी वा जेना सब बीमार छथि हुनका लग लऽ जाइत छियनि, जिनका सब केओ बिसरा देने छथि, आ तहन अहाँ प्रभुक नजरिमे संत वा पुरोहित भऽ सकलहुँ हेँ वा भऽ जाइत छी, जे प्रभुक बलिदान चढ़ा रहलहुँ हेँ। इएह बात प्रभुके बड़ बढ़िआँ लागैत छनि। मान लियौ केओ बीमार छथि आ हुनका लेल अहाँ फलेक टोकरा लऽ कऽ गेलहुँ हेँ, तऽ प्रभुके अहाँ धन्यवाद रूपी बलिदान चढ़ा देलियनि, किएक तऽ ई बात हुनका बड़ पसन्द छनि। एहि तरहक काजसँ प्रभुके बड़ प्रसन्नता भेट रहल छनि। आ पुनः हम कोनो कालमे लऽ जेबाक बहुत बेसी गप नहि कऽ रहलहुँ हेँ। नीक इएह बात अछि कि एहि तरहक नीक नीक चिट्ठी लिख कऽ जहन केओ अहाँके धारस बनाबैत छथि, जहन अहाँ हिम्मत हारि रहल छी, तऽ इहो एकटा नीक बलिदान भेल, किएक तऽ अहाँ विश्वासीके रूपमे एकटा बड़ नीक काज कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वरक प्रसन्न भेनाइ आ हुनका प्रसन्न करनाइके काज एकटा विश्वासी अछि, आ जँ केओ ई काज कऽ रहल छथि तऽ प्रभुक नजरिमे हुनक नीक धियापुता भऽ गेल छथिन। ओ सब केओ प्रभुक नजरिमे नीक बलिदान छलाह, किएक तऽ मसीहत चुपचाप रहलासँ अभिव्यक्त नहि होइत अछि, मुदा मसीहत बड अभिव्यक्तिके विषय अछि, तकरा हम अभिव्यक्त कऽ कऽ अभिव्यक्तिकरण कऽ सकलहुँ हेँ। ओ पिताक दहिना कातमे बैसि कऽ अहाँक गतिविधिके देख रहल छथि, किएक तऽ ओ सदाक पुरोहित छथि, ओ कहियो आ पुनः नहि मुताह। एक बेर ओ हमरा सभक पापक लेल मरि कऽ अपन काजक पूर्ण कऽ देने रहथि। ई कलिसियाके सुख सेहो थिकाह, मुदा हुनक पैर एहिठाम धरती पर नहि रहैत छनि। अर्थात हुनक पैर जहन एहि धरती पर छलनि तहन ओहि काजक कऽ सकने छलाह, एखनो ओ कऽ रहल छथि। अर्थात ओ अहाँक संगे चलि फिर रहल छथि, अहाँक संगे गप कऽ रहल छथि आर अहाँक संगे अपन इच्छाके पूर्ण कऽ रहल छथिन। हमरा संगे देखियौ इब्रानियों पोथी 13 अध्याय तकर 17 पदके। अपन अगुआक बातक मानू आर हुनका अधीनतामे रहू, किएक तऽ हुनका समान अहाँक प्राणक लेल जागैत रहैत छथि, जिनका लेखा देबऽ पड़तनि, आ ओ सब एहि काजक आनन्दित भऽ कऽ करैत छथि, ई नहि कि ठंडा साँस लऽ कऽ, किएक तऽ एहि दशामे अहाँके किछु लाभ नहि। इब्रानियों पोथी तकर 13 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। हमरा सब एहि विचारक पद 7 मे देखने छलहुँ हेँ। आ जँ अहाँक अगुआ परमेश्वरक वचनक नीक जान दऽ रहल छथि, अर्थात नीक ज्ञान दऽ रहल छथि, तहन अहाँके परमेश्वरक वचनक आदर करऽ पड़त, जेनाकि अहाँक देवल गेल छल। अर्थात जेनाकि परमेश्वर अहाँके देने छलाह, ओही तरह अहूँके अपन आदर करऽ पड़त अपन अगुआके, जे अहाँके परमेश्वरक ज्ञान सिखा रहल छथि। अहाँक लग ई नीक होइत जे अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर ध्यान राखी वा राखि रहलहुँ हेँ आ अहाँ सुनि रहलहुँ हेँ, किएक तऽ सुनि कऽ तकर माननाइ आर बेसी उचित होइत, ई नहि कि ई कानसँ सुनि कऽ दोसर कानसँ निकालि दियौक। माननाइ अच्छा अछि आ नहि माननाइ उचित सेहो नहि अछि, किएक तऽ जे सुनैत छथि हुनका माननाइ बड़ जरूरी भऽ जाइत छनि। हमरा लेल प्रार्थना करैत रहू, किएक तऽ हमर भरोसा अछि जे हमर विवेक शुद्ध अछि और हम समस्त बातमे नीक चाल चलऽ चाहैत छी। इब्रानियों पोथी 13 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। हमरा सभक लेल प्रार्थना करैत रहू, किएक तऽ एहि पोथीके लेखकक लोक बता रहल छथि। दोसर गपमे एहि पोथीके लेखक लोकक बता रहल छथि कि अहाँ निवेदन करियौ कि यौ हमरा लेल प्रार्थना करू, हमर विश्वास एम्हर ओम्हर भऽ रहल अछि। अर्थात संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि हम विश्वास करैत छी, किएक तऽ एहि बातक जानकारी हुनके रहनि आ सत्यापित कयने रहथि। एक दोसर गप अहाँ बाजि सकलहुँ कि बहुत विद्वान सब एहि पोथीके रचयिताके लेखकके हुनके मानैत छनि, अर्थात संत पौलुसके, किएक तऽ हुनक विचार, हुनक वेदना आ हुनक आचरण आ हुनक भाषा सब बात एहिठाम ओही तरह भेटैत अछि। तैँ बहुत लोग एहि पोथीके वास्तविक लेखक हुनके मानैत छथि। एना तऽ एहि पोथीके वस्तुतः लेखक के छलाह तकरा विषयमे अखनो कोनो साफ साफ गप सुनर मुखमे नहि आबैत अछि। आ जँ हमरा सब कहै छी जे हमर सहभागिता हुनका संग अछि आ अन्हारमे चलै छी, तऽ हमरा सब झूठ बाजै छी आ सत्यक नहि जानै छी। आ जँ इजोतमे चलैत छी जेना कि ओ इजोतमे छथि, तहन हमरा सभक एक दोसर गोटेक संगे सहभागिता अछि। प्रभु यीशु मसीहक शोणित हमरा सभक समस्त पाप सँ मुक्त करैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय 6 पद आ 7 पद एहि बातक कहैत अछि, एहि बातक लिखैत अछि। एहि बातक करबाक लेल हम पुनः अहाँके समझाबैत छी, जाहिसँ हम अहाँक लगमे शीघ्रतामे आबि सकी। इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय तकर 19 पद एहि बातक बाजि रहल अछि। ई अभिव्यक्ति पुनः हमर अछि आ हमरा कहैत अछि जे एहि बातक अहाँ प्रभुक बातसँ जानि सकैत छी। प्रेरितक पोथीमे एहि बातक रचनिहार जे संत पौलुस छलाह बाजि रहल छथि, वस्तुतः एहि कालमे ओ जेलमे छलाह आ ओ समस्त इब्री विश्वासीके बाजि रहल छथि, हम तऽ पुनः अहाँक लगमे आबऽ चाहैत छी आओर अहाँक मध्यमे रहऽ चाहैत छी, किएक तऽ ओ स्वयं इब्रानी छलाह। हमरा लोकनि एहि बातक सीख रहल छी जे हुनक आखिरी वचनक रूपमे हमरा सभक सन्मुखमे आबैत अछि। ओ एहि बातक बाजि रहल छथि जे हमर वचनक मानू, अर्थात परमेश्वरक वचनक मानू। हम जिनक सेवा टहल कऽ रहलहुँ हेँ ओ अनेरे नहि कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ ओ सर्वशक्तिमान परमेश्वर छथि। हजारों हजार बेर हजारों हजारों वचन हुनका लगमे छनि आ हजारों हजार बेर ओ मनुख जातिक सहायता कऽ रहल छथि। देखियौ पद 20 के आ तकरा बाद पद 21 के अहाँ एहि बातक देख सकैत छी। अब शांतिदाता परमेश्वर जे हमर प्रभु यीशु मसीह के जे भेड़ाक महान रखवाला छथि, सनातनक बाचाक शोणितक गुणसँ मोला में जी के लऽ जनताह, अहाँके हरेक नीक बातमे सिद्ध करैत, जाहिसँ अहाँ हुनक इच्छाके पूरा करू आ जे किछु हुनका भावैत छनि तकरा यीशु मसीह के द्वारा हमरामे उत्पन्न करैक। हुनक स्तुति युगानुयुग होइत रहैक। आमीन। इब्रानियों पोथी 13 अध्याय तकर 20 पद आ 21 पद एहि बातक कहैत अछि, समस्त बातमे काज करबाक लेल हुनक इच्छामे अहाँके सिद्ध करैत आ हुनक इच्छामे ई काज हुनका अखन एहिठाम भावैक। प्रभु यीशु मसीहके महान चरवाहाके रूपमे एहिठाम बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह मनुख जातिके महान चरवाहा छथि, एखनो छथि आ काल्हि सेहो रहताह। कहल गेल अछि भजन 22 मे हुनका महान चरवाहाके रूपमे बताओल गेल छनि। भजनकार जाय कालमे प्रभु यीशु मसीहके मानवीय अवतरण नहि भेल रहनि, अर्थात जाय कालमे प्रभु एहि संसारमे मनुखक रूपमे नहि आयल छलाह, ओहू कालमे लोक हुनक गुणानुवाद करैत रहनि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 10 अध्याय तकर 11 पदमे ओ एहि बातक बाजने छथि। ओ स्वयंके नीक चरवाहा बतौने छथि। नीक चरवाहा भेड़ाक लेल अपन प्राण दैत अछि, ई तऽ हुनक गुण रहनि। अर्थात ओ अपन लोकक लेल जान देबाक हेतु आयल रहथि, ओ जान देलनि। जेनाकि हमरा सब गाम पर कहै छी कि यौ हम तऽ अहाँके लेल जानो दऽ सकै छी, मुदा काल आबि गेलाके बाद, समय आबि गेलाके बाद खूब लुका छुपा कऽ भागि जाइत छी। अर्थात जहाँ सुनलहुँ कि कोनो काज अपन दोस्तक लेल करबाक अछि, तुरत डुबकी मारि देलहुँ हेँ। ई बात मनुखक अछि, मुदा प्रभुक नहि अछि। ओ अपन भेड़ाक लेल बड्ड नीक रीतिसँ तैयार छथि, पक्का जान देबाक लेल तैयार छथि, ओ जान दऽ चुकने छथि। तकरा बाद भजन 23 मे सेहो एहि बातके बाजने रहथिन। तकरा बाद भजन 24 मे ओ दुख अर्थात अपन चरवाहाक लेल बातक विषयमे बाजि रहल छथि कि हमर चरवाहा केहन छथि। अर्थात भजनकार अपन चरवाहाके गुणक बात बाजि रहल छथिन। चरवाहाक रूपमे ओ हुनका प्रस्तुत कयने छथिन। पहिल पत्रसक पोथी 5 अध्याय तकर 4 पदमे एहि बातक बाजल सेहो गेल अछि। आ जहन प्रधान रखवाला प्रकट होइताह तहन अहाँक महिमाक मुकुट देवल जायत, ओ नष्ट नहि हैत। पहिल पत्रसक पोथी 5 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। ओ सभक एहिठाम सँ लऽ जेताह, पक्का कऽ देताह, किएक तऽ विश्वासमे सब गोटेके पक्का होयबाक अछि। मसीहके सुनीत समस्त पापसँ मनुख जातिके छोड़ेबाके ताकत राखैत अछि। सब बातमे ओ समस्त अछि। दोसर गपमे ओ समस्त बातमे सब बातके ऊपर अछि। ओ अहाँके सिद्ध बनाबऽ चाहैत छथि, किएक तऽ प्रेरित पौलुस अपन पोथीमे एहि बातक बाजने छथि आओर महान संत सब सेहो एहि बातक अभिव्यक्तिकरण कयने छथि। पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिके पक्का बनेबाक इरादासँ एहिठाम अवतरित भेल छलाह, अर्थात अपन पिताके इच्छा पूरा करबाक हेतु जे मनुख मजबूत भऽ जाइक आ हुनका लेल उद्धारक द्वारि खुजि जाइक, एहि दुआरे ओ एहि संसारमे आयल रहथि। परमेश्वरक पूत ई काज कऽ देलनि। एहि काजक ओ पूरा कऽ कऽ एहि संसारसँ विदा भेलाह। हुनक इच्छा अहाँक जिनगीमे आ जहन ई काज आबैक तहन ओ बड प्रसन्न भऽ जेताह और अहाँक हुनका नजरिमे बनल रहब। मसीह यीशुमे हुनक शान्ति सर्वदा अहाँक लगमे रहैक। सर्वदा सर्वदाक लेल मसीहके शान्ति अहाँक जिनगीमे बनल रहैक। एहि बातक आह्वान संत पौलुस अपन पवित्र पोथीक माध्यमसँ मनुख जातिक लेल कऽ रहल छथि। इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय तकर 22 पद एहि तरह कहैत अछि, हे भाइ सब, हम अहाँसँ अनुरोध करैत छी जे एहि उपदेशक बातक सहि लिअ। हम तऽ एहि बातक अहाँके संक्षेपमे लिखलहुँ हेँ। एहिठाम अब हम आजुक अध्ययन समाप्त कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।